जब गछलकै गाड़ी देब तऽ कैला नहि देलक अहाँके बाबू अहाँ धोखा गाड़ी के नाम लै छियै धोखा के हाँ। की अगाड़ी घटना भेलै से विचार में अहाँ लागल छी आब उहे घटना हम फोन ओ करब घटना हम नहीं हुआ देब हम कबू नहीं करबे करब ओ घटना हम कबू नहीं हुआ देब तऽ गाड़ी दू बड़ी हम नौकरी लागि जाबै कतौ बुझली ने अहाँके पूरा करबै लेकिन हम ओ घटना नहीं अपना बाबू माय पर कोनो आँच आ, नहीं हमर आबऽ देब। घरवाली भऽ कऽ केना नौकरी करबै से कहू तऽ हमरा लोक सब हँसतै हम जतऽ जाइ छी चौक सब पर तऽ कहै गाड़ी कहू गाड़ी हे, हम गोर लगै छी आगे हम गाड़ियो लोग अहाँ यहाँ से हमरा बियाह घर कयने में रही टॉर्चर दै छी ने हाँ। ओहि घटना होय से पहिने ने हाँ। हम कानून में जाइ छी खाड़ हुए कानून में कैला उ बेटी सही गेल रहे एहने सब दिन टॉर्चर होइते होइते उ बेटी सही गेल रहे त ओकरा बाप के कानून- दुनिया से जाय पर चुप हो बड अहाँ बाजि रहली उ बेटी घर में सहज सहज सही गेली ना तो ओकरा बाप के दुनिया से जान से जाय पड़लै उ बेटी हम नहीं छियै हम जाइ छी कानून में अहाँके दहेज चाही ना हाँ। अहाँके दहेज लेबै कियाकि हम कानून में थुनुआ में नहीं धैली नहीं कार्रवाई नहीं कैली नहीं उ साहब वाली बेटी अब हम नहीं छियै चुप बैठा वाली कानून बेटी में- नहीं छियै हम। कानून में हम नहि बाजि सकै छी कभी हमर गछने रहे धोखा दऽ देलक अपन अधिकार नहि मांगू अधिकार चलू कानून में लेब हमरा से हाँ तऽ चलू अब हम चुप बाप के खातिर नहीं बेटी चुप होय वाली नहीं छी तऽ अहाँके बाप आइ जे हम कैला चुप हो झूठा जेबै ने, रहे? तभी फेर ओहन घटना होतै हाँ, होतै। लेकिन हम चुप ना होतै होतै। हम होय नहीं देब हमर हम गाड़ी उ बेटी नहीं छी कि हम चुप भऽ जेबै हम दोसर बेटी छी हाँ, पैदा हमरा भेल। कहू तऽ चौक सब पर जाइ से कते लोक सब हँसित रहे कहे का हुरूर रा का हुरूर रा तऽ केहन मन भऽ जाइ आइ हमरा अहाँ हम केकरो बेटी छी अहाँके दहेज नहि देलक तऽ बार बार अहाँ धमकी दै छी बार बार धमकी दै छी बार बार टॉर्चर दै छी काल्हि अहाँके कोखमे बेटी होइत अहूँके कहत नहि तऽ तखने हम अहाँके समझ- गछबै जेकर दहेज तऽ देबै लेकिन झूठ फूस के हम विवाह शादी नहि केकरो करा देबै ठकि फुसला कऽ हमर दहेज गछने छो गछने छी अहाँ तऽ दू अहाँ अपना बाबू मायसँ दू नहि तऽ हम डेली अहाँके पीटब 9 बजे रातिमे डेली तऽ हमरा नहि कुछो कहब ओहो डेली मारी पीटी फांसी लगा दी आग लगा दी मार दी से उ हम होई नहीं देब चलू कानून में तऽ जाउ ने जतऽ जायब ततऽ हमरा हम जेबे करब। हमरा लग रहब तऽ मारि खयबे करब डेली आब जइया उएह तोरी अहाँके हम समय चलि आयल आब उ अंतिम अहाँके चलि आयल बड्ड सही लेने छी अहिना से से तऽ बहुते बेटी सही कऽ अपनो जान हत्या कऽ लेलकै अखनी बापके भी जान हत्या भऽ गेलै दुनिया छोड़ऽ पड़लै बेटिएके कारण बुझली ना उ आब नहीं होय देबा नहीं चुप होय बाप तऽ दहेज नहिए देबै ना हम कानून में जाए नहिए देबै अब आखिरी रास्ता अहाँके चलि आयल एहि बहुत हम कानून सही के लेबै एहि कानून के हम राजा अपने छी एहि देश में हम जे कहै छी सेहे होई बुझलियै हम अपने छी बड़का हमरा सोर्स फोर्स सब अहाँ नहि देबै दहेज अहाँके बाबुओ के उड़ा देब आ मम्मियो के उड़ा देब बुझलियै जाउ कोन कानून लऽ जायब आ 9 बजे राति के हमरा पीटबै डेली दू मुक्का के जते हमरा दम होबो तते पावर लगा के पीटब लेकिन अहाँ एक रत्ती नहि बाजि सकै छी आ नहि अहाँ चिकन लड़की छी चिकन बाबू के बेटी छी तऽ हमरा जे जे गछने हबो से दो आ नहि तऽ मारि खाउ आ सधाउ चलू चलू अहाँ जरा हम कानून में दै छी दहेज चलू चल चलू चलू कानून में फरियाद छी तोरे ओ बोला कि हम कानून चुप होय वाला बेटी छी आब हम आवाज उठायब की हाँ, आब नहीं उठाउ। चुप होब, चलू कानून में हमर हाजिर। दहेज नहीं देल तब के आवाज उठाओ ये नहीं जाओ न कानून में ये हम नहीं जीतब अहाँ जोरे बड़ मार मारी है महिला संग में नहीं जाओ कानून में हम नहीं मांगब दहेज आ नहीं पीटब दहेज लै है दहेज आ ढौआ लै है कथी बुझै छियै बलु बलु नारी बड़ कमला है अबला है नहीं नहीं आब नहीं जे बुझब। जकरा से से चलतै नहीं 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 आब नहीं मांगब कहियो नहीं मांगब कहियो नहीं दहेज मांगब अहाँके जेहे मन होत से खाए लागी देब नहीं मन होत तऽ नहीं देब खाए लागी चूरे उरे फाँकि के रहि जायत चलू चलू अभी घरे। कथी करबाबै से गाड़ी से कहब आइ दिन से हमरा कोनो टोचर देबै कुछ नहीं कुछ नहीं अहाँ कहबै दिन है तऽ दिन है राति है तऽ राति है चलू। आइ दिन से दहेज के नाम तऽ नहीं लेबै न न न कुछ नहीं कुछ नहीं आ लेबै तब अभी हमर रास्ता जहाँ रोकि रहल छी आ ओहि सबके नाम लेबै तब नहीं लेब जवान के हम पक्का छी हमर बाबुओ रहे जवान के पक्का अच्छा आ पैसो लेलक तहू लागी सब दिन अहाँ टॉर्चर करै छलै पैसा के नाम तऽ नहि लेबै नहीं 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 लोन लेने रहे हमर बाबू से आब हम मर्दावा आदमी छी हम कमा के अपने गाड़ी लऽ लेब अपने खेतो लऽ लेब अपने सोनो बना लेब लेकिन मान के चलू अहाँके माय बाबू तऽ हम कते मानै छी अपना माय बाबू से बढ़ि के मानै छी ने तेना हमरो माय बाबू तऽ अहूँके माय बाबू भेलै ने अहाँके बाबू के गोर लागि लेब देखते गोर लेकिन ओ लागि बात लेब अहाँ नहि बुझै छियै हमरा टॉर्चर दै छियै तऽ हमरा टॉर्चर दै छियै हमर बाप भाइके धमकी दै छियै एहि सबसँ की होइत सम्बन्ध बिछोड़ होइत नहि निमन होइत है ने बढ़िआँ केना कहै छै अहाँ जब चौक पर नौकरी करत हमर इज्जत बुड़तै एहि सबसँ की होइ है नहि निमन होइ है विवाद घरमे खाड़ होइ काल्हि अहाँके छोड़ि कऽ चलि जायत ई बढ़िया होइत? नहि। नहि होइत ने? नहि। तेहने बुझू कि जेना अहाँके माय बाबू तेहने हमरो माय हम बाबू। एकदम एकदम एकदम। हम साथी सबके चक्कर में पड़ि कऽ कोई कोई सिखा देलक, अरे मार घरवाली के, कोई सिखा देलक ससुर के घिसियो। दू वही गोरा के बीच में कथी है, चारि गो माय बाबू खाड़ भऽ जाइ है तऽ चारू भेली एके रंग। अहाँके माय बाबू के तऽ कहियो हम गलत स्टेप चाहे नहि नीमन बात चाहे कहियो जोर ऊँचो आवाज में नहि बजलियै, बजलियै? नहि। तऽ तेहने तऽ अहाँके माय बाबू के जे हम मानै छी माय बाबू, अहूँ मानबै कुछो है? नहि नहि, चलू आब। अपना सब गाम अहाँ केना कमायब, केना खायब, बाल बच्चा के भविष्य केना बनायब, अहूँ जाउ ओहिके बारे नौकरी में। कर, हमहूँ नहि आ गलत ई सोचब। नौकरी के बात में कहै छै हमरा लोक हंसत, उ लोक जे हंसते ने से बेवकूफ है। बेवकूफ है। हाँ, अहाँ जाउ नौकरी कर, हम नहि हंसब, हमरा नहि कोई कुछो ओ बाप कहते। बाबू के बाऊ माई के भर पर जे छी कि दान मांगू, दहेज मांगू, पैसा मांगू, सही से बना बड़ 5000 के कमाब, 10,000 के दुनू को कमाओ ने तऽ 20,000 के महीना भेलै, 5000 कमाए तऽ 10,000 के महीना भेलै, कतऽ बना जिंदगी चलते गाम में? हमरा ई दू चारि गो साथी सब सिखा दे के अहाँ जाउ नौकरी करू, हमने कुछो कहब, 2 रुपया घर में एतै, हमहूँ जाइ छी नौकरी करऽ। आइ दिन से हम कहियो अहाँके दहेज लागी कुछो नहि कहब, ने बाबू मायके अहाँके कुछो कहब। हम अहाँके बाबू मायके जखनी देखब तखनी गोर लागब आ कहियो नहि बात कहब। चलू घरे चलू। ठीक है तऽ चलू। चलू चलू। दुलरुआ दुल्हा बाजू की लेब, सार देलकै कुछो नहि लगलै जेल। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।